नमस्कार, अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। आजुक दिन गांधी जयंती के रूप में संपूर्ण भारतवर्ष में मनावल जाइए। आइ के दिन विद्यार्थी एवं युवा लोकनि महात्मा गांधी के आदर्श के अपन जीवन में अपनाबथि, संगहि देश हित के लेल अपन योगदान दैथ, इएह उद्देश्यसँ गांधी जयंती मनावल जाइए। हम हीरालाल यादव, सरपंच, ग्राम कचहरी सिमरी, प्रवक्ता प्रखंड सरपंच पंच संघ बिस्फी और जिला कार्यकारिणी सरपंच संघ के हम सदस्य छी। आइ गांधी जी के जयंती छनि। गांधी जी के जे ग्राम स्वराज के सपना रहनि, ओ साकार करऽ के लेल जे पंच सरपंच के नियुक्ति भेलै, चुनाव भेलै, ओ आइ सरकार के द्वारा सही ढङ्गसँ ओ व्यवस्थाके लागू नहि भऽ रहलैए। तैँ हमरा सबके प्रदेश पंच सरपंचके तरफसँ आइ गांधी जी के जयंती पर गांधी जी के सत्याग्रह स्थल भितिहरवा पश्चिम चंपारण से प्रदेश अध्यक्ष श्री आमोद कुमार निराला, प्रदेश संयोजक श्री पुष्पेंद्र ठाकुर जी और अन्य कार्यकारिणी सदस्य के द्वारा ओहिठामसँ न्याय यात्रा शुरू भऽ रहल यऽ। से कहऽ चाहै छियनि जे गांधी जी जे देशके आज़ादीमे अपन कुर्बानी देलखिन और बहुत नौजवान साथी सब कुर्बानी देलखिन देशके आज़ादीके लेल, तैँ ग्राम स्वराजके जे सपना छै जे हर घर तक न्याय पहुँचै, हर लोकके इंसाफ भेटै, वएह सपना साकार होबक चाही।